हँ, आब तऽ हमर पिक एतेक नीक जे छै से खिचेबै आ खींच कऽ जे छै से व्हाट्सएप पर हम अपने भौजीके भेजबै। एहि अदा पर तऽ हमर कतेक छौड़ा सब हमरा पर जे छै फिदा भेल रहै छलै। कते नीक लगै छै ई फूलके गाछमे फोटो घिचै छी। हँ, आह, दिल्लीमे बसलहुँ अहाँ सजनी, हमरा बना लिअ। देखैया ई मगिया छै घर में, आई धान सबके लारते से ने केना पसारि देलकै, ओन्ने के नहि पसारिते रहे। आँय हे, कतऽ गेलियै ये? ई भीख मंगा के बेटी भरि थारी कहियो बाप जिंदगी तऽ देखलकै नहि भात के आँखि अपना नैहरा में, तऽ एतऽ भात खाइ छै आ पड़ल रहै छै भरि दिना। लेकिन ठीक छै। हाँ, कते नीक जे छै से फोटो आबि रहल छै एतऽ। आब एना वाला जे छै से फोटो घिचबै छी। हँ, एना नहि खिचलियै रहए जेना देखलियै रहए कोन फिल्ममे। एगो फिल्म देखलियै रहए, एना कऽ आबै छलै हीरो, एहिपर रहै छलै पड़ल आ हीरोनी जे छलै बॉब कटमे देखने रहियै शायद। हाँ, बॉब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, बॉब कटवाती माय माय, मिर्गी तिर्गी न तबै छै बुढ़िया के? हूँ, दिलवा मचल एते करै छै ई जेना। हाँ, चैत में दौनी चल रहा है। एना कहियो नहि करै छै, लेकिन अगर से देखते कि माय माय, एकरा मिर्गी उर्गी न तबै छै, हम बुढ़वा के बोले नहि अबै छै। के ई तऽ लगलै जेनाकि जे हमर पुतोहु जल्दी आबि कऽ जे बड़बड़ा कऽ चलि गेलै। आँय नहि, हमरा ओहि दिनके याद आबि गेल। ओहिना आवाज आबैत रहै छै, लेकिन ई धान सब लारते रहै छै, लेकिन हम फोटो घिचबै छी। लेकिन एगो फोटो आओर एना वाला जे छै से कोन फोटो रहै? हाँ, सोहाग रातिमे अहिना जे छै से हमर दुल्हा। देखथिन ने बाबूजी, की भऽ गेल माय के? केना कने छथि? एना के जे छै से फोटो घिचने रहै। देखी देखी तऽ। हटू नहि यौ, हटू नहि यौ, तऽ कहीं नहि, कनी सटू ने, कनी सटू ने आ फोटो घिच। गे गे, मिर्गी तिर्गी आबै छौ कि तोरा? की भेल अहाँके यौ? हैं? ई हटू ने आ सटू ने कथी होइ छै? अहाँ तऽ ओहिना हमरा देख कऽ जलिते रहै छियै भरि दिना। ई अंगना में धान पर धान पसारबे से नहीं लूटि देने छौ भगवान। अब धान हम हटू ने सटू ने करैत रहै छै, की कैला? हम कैला धान अथी करबै? अपना पुतोह के कहबै ने। सब दिन तऽ हमही करै छलियै, धान लारै छलियै ने यौ, तऽ अपने जे छै से ओंघरा गेलियै, देखै छियै ने? उंघरा गेलियै। हाँ। देखै छी बेंत। की अहाँके भेल यौ? हमरा अहाँ हर समय गाइरे पढ़ैत रहै छियै आ डाँटिते रहै छियै आ बेते देखबैत रहै छियै। एना केकरो जे छै से घरल पहिले हमरा से अहाँ कते प्यार करै छलियै। तोरा अपना आपके बुझाइ छौ हम छौड़िए छियै एखन ने? तऽ कथी हमरा अहाँके नजर आबैया? देखी तऽ सब चमड़ा सब झुलसि गेलौ। हाँ। तैयो कहै छै जे हम छौड़िए छी। सेल्फी लै छै सेल्फी। सेल्फी नहि रही, अहाँके देखैमे भूल भऽ गेल, धान लारै छलियै। ओ मतलब आइ नवका जमाना में देखै छी हम ओंघरा ओंघरा के धान लोक पसारै छै ने? नहि यौ, पिछैल गेलै पाएर ने। सही बात, ओंघरा ओंघरा के हमरा तऽ आँखि भगवान देने नहि छै। ई बुढ़वा हर समय हमरा पर नजरे चढ़ेने छै। रुक, आ मोगिया केना साइड में आबि कऽ छै। रुक, खाली बुढ़वा के जाय दे तऽ धान पसार धान। आब जे देख लेलहुँ तऽ देखै छी बेंत। अहाँ हर समय बेत बेत जाउ। नीचा से ऊपर से फोड़ि देबो हम। थोड़े लिपस्टिक लगा लै छै तऽ छौरी नहि बनि गेलै तू। कखनो नहि देखऽ चाहै छी। धान पसार। आब जे देख लेली तऽ फेर बुझि ले हमही छी। जाउ ने, केकरो जे छै से दुल्हा एना नहि करतै। लगै छै साउसो ससुर ककरो हमरा नहि करतै। बेहतर छै। आब जे छै से हे, नहि सुनै छै ये कनिया, खाली आबै छै तब हम देखबै छी। तेरे सर से भूसा निकल रहा है। कि माय, कि माय, ई बुढ़िया के की भऽ गेलै? मिर्गी तिर्गी अबै छै की? हमरा से केना सम्हरतै बुढ़िया? नहि जाइ छै बुढ़वा के बजा के लाबै। कि माय, के की भऽ गेलै बुढ़िया के? आब ई वाला कैमरा लगा दै छी। नागिन नागिन डांस करूंगी मैं, नागिन नागिन डांस करूंगी मैं, नागिन नागिन डांस करूंगी मैं, नागिन नागिन ये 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 की भेल? ये की भेल? नागिन नागिन डांस करूंगी मैं, डांस करूंगी मैं। ए, नाक में सुनबे, नाक में, नाक की में। भेल गे? बाबू बुझा बे के मिर्गी चले ले। ये जूता ला लिए, जूता ला। नागिन डांस करूंगी। नाक ले में, नाक में सुन रे गे, नाक में सुन ना। बाप रे, मरियो जेते। रे गुहान गुहान महकै छै रे। रे छोरा, केला जूता हमरा जे छै से महकाबै छै रे? जूता महकै है? तऽ अहाँ एना केना करै छलियै तऽ? यौ, एना हम कहाँ करै छलियै? हमे टिकटॉक वीडियो बनबै छलियै, देखे नहि छियै मोबाइल में? ई छोरा आबि कऽ खराबो कऽ देलक। तऽ एना ओंघरा ओंघरा के टिकटॉक वीडियो बनै छै? अहाँ तऽ कहियो देखबे नहि केलियै। तऽ तू केला जाइ छै रे? तोहर कनिया जे छै से वीडियो बनबै छौ कि केना सेल्फी लै छौ? हम जाइ छियौ कभी डिस्टर्ब करै एक बात बता त, तोहर उम्र हो अभी टिकटॉक वीडियो बनावे के? साहेब बुझलै तोहर बौआ। पुतहु बनैते तऽ चलबो करते। आय एते भऽ गेलै, एखन उम्र भऽ गेलो बचपन के, दिल हो बचपन के, बूढ़ भेल जाइ छै, नाक लागल जाइ हो। बूढ़ भेल जाइ छै। तोहर जे छै से कनिया सेल्फी एना के लै छौ। तोरे कनिया के परसू खिना हम देखलियो रहे जे देखै छियै वे ओइ फूल तोड़ते तोड़ते ओतै जे छै से टिकटॉक बनेलको हन, ओतै कला वीडियो बनाबै लेलको। का उ सब हमरा मोबाइल चलाबो नहीं आबैया ओते बड़का वाला। आ ई धान जे छै से अथी होइ छै, धान नहि लाड़तौ बाबू बढ़ियां। तू केला नहि समझाबै छ माय के? माय तऽ की नहि समझै समझबियै? है। देखै छी ने। आ चश्मा देखा तऽ बुढ़ारी में चश्मा पहिर लेलकै हन। ओहो करिकवा आँय? चश्मा बता। आ लिपस्टिक तऽ होठ से छुटबे नहि कनिकबा करत लगै रहै छै। अरे तोहर घर वाली लिपस्टिक लगैतौ, चश्मा लगैतौ, हैं बाब कटबैतौ तऽ बड़ हैंडसन। हम जे कटबै छौ तऽ तोरा माय के देख कऽ केला जरै छौ? तऽ दे रे, तोरो दे जरै छौ आ तोरा बहुओ के सब जरै कुछ छौ। उमरे पर नीक लगै है, की बुझली? उमरे पर लगै छै। रह तू यार। देखली, सुपत बात कहली तऽ केना छमकि के भगलौ। ओनाहिते भागते उ छमैक के। बूढ़ भेल जाय फैशन कहे ने अथी भेल जाय, अथी लागल जाय से वाला नाक लागल जाय ओकर। चलो धान ला कनि मुड़ धान। हम तऽ कहलियै बुझाय मिर्गी चलि एलै, तेना छटपटाइ कनिया छलै। धान पसारि दियौ अपने से। देखै छियै, एकदम फैशन में, फैशन के दुनिया में चलि गेल अहाँके साउस। धान लारि लिअ। मोर मारी सोनी से पीछा वाला लड़ै छी। बौआ। बाबू, कनि ओकरा जाके समझा बुझा। हँ हँ, जाइ छी, हम समझा दै छियै। धान लारि लिअ बौआ अहाँ सब। हमरा नैहरा में तो सब अहाँ के माये के बारे में सब कहैत रहैया कि केहन सास भऽ की गेलै। कहै छी, हमरो बुझो गाँव टोला मोहल्ला में नहीं चले दै है। जहाँ रोड पर निकले छी तऽ कहै कि बो तोहर माय केना करत रहे हो, तोहर माय देखै छी हट घर लिपस्टिक होठ में लगेने रहो, चश्मा लगेने रहे हो, आ ई तऽ ई कहियो जींसो आर पहिर लै है, रोड पर निकलि जाइ। अब कथी बनबै छी मोबाइल में? हम सब कहाँ कहियो बनेलियै? एकोटा कोनो काम उम नहि करैया रहैया, एते करैत अहाँके माय खाली मोबाइले में लागल रहैया। चलो चलो ना। चलो। जाइ छै बाबू, 6 4 5 तसला रोज सब नहि छै धान, ई सब सूखि जेतै तब ओकरा रखबै ने, तल जाइ छै बेरोगर लथऽ दी।